दैया देखै छी कहने छलियै आबऽ ला एखनी तक नहि एलैया एको गो काममे जे हाथ बटेतै से एकरा दिमाग है कि कथी है हमरा घर परिवारके घरमे खाली बैसल खाइत रहतै। कहने रहियै हम घर नहि बन्हबे तऽ बालू गायके घर बान्हू, गायके घर बान्हू, आ ओहूमे हम 10 गो का जन लगाओ खाइया पत पत पसेरी उसैन का जमे गोरा बज्जर नहि गिरा देली तऽ फेन की नहि कनिका काल बर्दाश्त करै छै। सबके कहि आयल छलियै, छौड़ा छौरी सब हमर बर्बाद भऽ गेली। आइ गे माय, कहने छलहुँ अबै लए तऽ कहाँ गेलियै? आ तू सब घर में रहबो बैठ बैठ के खा। हम सब घर में बैठ बैठ के खाइ छियै। उल्टले हम बाहर से कमा के लावा तो सबके घर में दू आ खा खा के खाली मोटिया भी। बाहर में कमाई छो त घर में केला रहै छो? हमरा कहै छो आ उ सार छो तकरा नहीं कह सकी छो। तो माय बोलल को कहल को। कते बढ़िया माछ बनल है। हे सार। खेबै? नहीं खाइ छी। खाली खाई मन रहै छ। आइ तऽ खाइ लए आयल छी तऽ खाउ नहि, कथी करू हम? वही जाना माय काम करे कनी हाथ लगा दह ना। आब तू चलि जेबह तऽ कथी भऽ जेतै हौ? हम ये काम काज करायल छिया। हम बाहरो कमाओ अब घरो में आबि के कमाओ, जा ना किनका हेल्प कर दह ना। आब तू कथी करै छ या बैठल? सर हम ई सब चीज करिए घर में आ तोरा सबके खाली खाइ ला बोलौने छियै। आई आई हमर भाई एक रत्ती माछ खा लेलकै या त यहाँ के केला आंत में लगै हवा। कही कही कनी। आँय? हमरा हाथ में लगे है। एक त उ भिनसरे से भूख ले है। हाँ तो खाली ठूस ठूस के खियाओ ना आ साग के मोटाओ घर में। हाँ तो खेते नहीं आ यहाँ के बहिन जे ठूसैत रही हवा त हम कहाँ कहै छी? हे भौजी फेर हमरा पर नहीं जाओ कहि दै छी। अपन दुनू प्राणी में झगड़ा हुए दुनू प्राणी फरछियाओ। एक नंबर के तिल बिकनी होता ए, चुप। गए। हाँ काम तो करला सकबे नहीं करी। हाँ, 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 बुढ़ाल बुढ़ाल। एक नंबर हिचनर हिया। गए अंसा चले खेले ना नहीं जिया। ए, नहीं तो जा से खेले ला खेल जाए, घर में काम पड़ल, घर में कोई काम नहीं करे, खेल जाते 24 घंटा खेली ले। जोर जवान भ गेल खेल हवा। निकाल दे। 24 घंटा घर में काम करब। आ तू आज का काजा उतार फिर खेले ले। नहीं ताके है आ बिखे सब भरल। हे जो ले गए। गिरा गिरा में बिख भरल है। ये भौजी चली ना वो तो काम करेला मैं पेरा तो कितो। ले भाई, जा ना आगा। तू सब अतना कर हम जाय छियो रात में सब। अहाँ चलू आगा तब हम जाइब, हम नहीं जाइब। नहीं जाब त केकरा है त जरूरत नहीं जाय छी हम काम करे। त हमरो नहीं जरूरत, हमहु नहीं जेबे। हम अपन एहला बैठबे देख छी। हम जाय छी सुतला। हां जाउ ना। एगो बात पूछी दीदी, एक नंबर के तोहर ननद हो गई लोल बड़ी उल्टा भी होके। अच्छा छोड़, एकटा माछ दे ना आरो। माछ लेबी? हां। हां भाई तू खो खाली आ कोनो काम नहीं कर, उ सब नहीं कर सकी। एगो माछ लाबि दे। हां लाबि दै छी। हम ला हम केला काम धंधा करू, हम त खाइ ले आयल छी, बैठ के हम खाय पहिले। पटा देलियै सकबे नहि करै छै कल पर से। अकेले काम करै छियै? क्या करते बौआ गाय, हमरा घर में सबके खाई उमकी पकड़ने क कते भोरे में कहलियै जे चल ना गाय बनबी कनिका दवा उवा लगा दही आ से है सब घर में पड़ल। देखलियै हमरा बेटा के? हाँ हम घरे गेलो ना तो हमरा डांट के भगा देलको गो। कैला गाय? ए तोरा घर में एक दूसरे में एक दूसरे महाभारत होइ छलो। सब छलै घरे में? हाँ। ए गाने वाला सबके जतेक रान पका के दी खाइ ला तते आरो नीमन लगे। आ खेली में कतऽ छलौ? उ अपना भाई के ना कांच छोड़ा छोड़ा के माछ खिबै छलो बैठ के। माछ खियाबै छलै। आब अखनी हम जाइ छियै माछ ने निकाललियै तऽ फेन की नहि। जहिया से बियाह भेलै तहिया से बंगहा बेटा हमरे घर में खाइया पीबैया, तो अहिया रह कनिका लोटा नहि लऽ जाय कोई। अच्छा हम यहाँ लगे। नीक लगे हौ? गे बड़ चिकन लगे हौ। यारो खैबे? दऽ दी तऽ कनी तऽ ठीके रहते। कहाँ एक बार हमरो चीख गे दे। कमे तऽ है ताहिमे से तूहू खाइ छै। नहीं तू ही खो ना, हम तोरे ला उनटलियै हुआ। खाली हमर भाई मन से खाए तऽ बहुत दिन से माछ नहीं आने छलियै से। कतऽ गेलै? कतऽ गेलै छर है? कथी करै छै? माछ खाइ छै? आय बाप केहन मकठी नहि खिएने हँ, मतार नहि सिखेने हँ भाई। धेले थ छिपा धेले तो। कैला ना बजियौ गे? कैला कथी भेलियै? कथी भेलैया? भोरे भोरे कहलियै वा चल ओतऽ दवा पर माटि लगबै छी, कोई गोरा चल तऽ निकलता। आय कथी हम नौकर छियै घर के, हम ही करू? अहाँ अपना बेटी के कहै छी कुछ? ना तो तऽ मलकाइन छै, मलकान जे चारे चप्पल लगतो मलकाइन गिरी निकल जेता। कहते कहर बहे से खर खाय बकरी खाय अच्छा। हम काम धंधा कर हमरा पूछले है कोई बेर जे माई माछ खैथिन। जर जवान कहले, हाँ, बेटी है घर में तेना घून लग गेलै तेना रही बैठल। तोरे घून लगतो, तोरे घून लगतो। माई केना मारै छी अहाँ? आया एना मारै छी। हम मेहमानी में आयल छी तऽ खेबो नहि करू। माय हमरा भाई के ओना नहीं मारू से कहि दै छी। देखिए कैला ना मारिए, कैला ना मारिए। देख केना मारी हमरा गे, हम मेहमानी में आयल छी तऽ खेबो नहीं करू। करही बा तो मेहमानी आयल छै, ई अपना घर पर जेबै से बजर गिरल है। लोकनिया में एलै तऽ 3 बरिस भऽ गेलै, बापो मतार बिसरि गेलै जे एगो बेटा जनमैने छी आ छोड़ि देने होइया, खाय ला फुर्सत नहीं होइया। बाप रे, तेना इहे कमा के खिबै है। चुप चाप अंसा छै गे। हम खिबै छी, हमर बाप दहेज देने तै। ना, दहेज देने हो। कथी के छी? कथी करै छै? लाइन में ठाढ़ रह। पीपी रे पीपी। कथी भेलौ? तो तो जनमल पीपर के ठूठ करला। चल ओ तो गाय घर में चल। कथी कर? सब चल काम कर, काम कर। कते काम करियै? चल, चल, तहूँ चल, तहूँ चल, निकल। हे छिपा धर। हम खा के अबै छी। चल ना, तो चल ना। भाई नहीं जेते। ए, कैला नहीं जेते। हाँ, हम कैला नहीं जेते भाई, हर बहते तब ना बैल पनगर होतै। नहीं, नहीं। हमरा नहीं या पानि घर बना के है। चुपे चापे चल, चल निकल, चल। मुकरा रह दीदी घर में तो नहीं होती है। आइए निया कह। यहाँ अहाँ रहू। दीदी के विचार पूरा। कते छोड़ू ना, अहाँ दीदी के विचार है कथी? हमरा भाई के खूब निमन से थूर के टोंटी वाला। चल चल निकल, चल चल चल। बुढ़िया के एको कोनो गोरा फोन के नहीं। छोड़बो जम्मे गोरा। चल काम कर, हमहूँ नहीं रहबो बैठल ले, हम खटबो तो सबके खटेबो। चल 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 जल्दी से, जेना ने तेना हमरा काम है करऽ के, काम कऽ लेबै तब कोनो का बात गोय दैया। गोर पाछा होइ हो तोरा सब के, गोर पाछा हमरा नहीं चिन्ह है। नहीं, नहीं, मैं- मैं जाइ छी। पर हम झाड़ देबा। चल। बुढ़िया कहाँ के पेशा पतै मुतिया काम करिए, चल। नाम काम कमैती करना से नहीं, नहीं नया खसुआ। नया पुतोह के खिएते आ घर में रहती रख अगरे त ना गनी वाली चल त यागा चल, चल यागा। हम कुटमारे में आयल छी तऽ हमरा केना लऽ जाउ काम करे? कुट मारे कुट मारे करैया, खाइते खाइते हम मोटा के खोख। कतेक हमन भगला अभी तक ने ले कलकतिया वाली काकी, कतेक हमन लोटा के रखवारी करिए हम। चल जल्दी से चल, चल जल्दी से त मारब बस है। ये नीचे देखो ने छी आन्हर भ गेल छै न त नहि खो के दवाई ने करे ने। दीपनी अस्सी देखियो आनी में जाए। अगे छौरी खा जबौ हम सब बुझ ले, बजा के कैला पागल बनबै छै हमरा। ये माय हमरा बुते नहीं निपाय त बड़े ई टांग सब बड़े दुखाय ह। ए निया वहां मुंहे लगा काम कर। ले काकी धर लोटा हम रखने छे। या, या। गमाय हमरा माथा दुखाय। माथा दुखाय हो ना, हम इलाज करबौ, चुपचाप है गोलगप्पा डोल ले आ पानी लऽ के आ। पानि पीने आओ पानि। नहीं माय आइ आइ हमरा घरे छोड़ि दितियै नहीं त हम राति में तरुआ भात सब करतियै नहीं, कते नीक लगैत रही नहीं आइ? ई से बड़े नीक लिख। फेन से बाजता, फेन से बाजऽ ने कचौरे देबऽ हम, छोड़ि दै छियै एकरा कहानी। जल्दी से जो गाछी काम नहीं करबे, काम नहीं काल होय हम वाला कहीं के काम कर जल्दी से। माय हे बड़े यार ई सब दुखाए, ई सब घाव जका दुखाए हमरा। आइ रह दू, हम काल्हि सब कुछ निप नाप के फिट फिट कर देब। अरे पीपी यानी सुन, घर वाली के समझा ले त करतो गलती घर वाली आ थुरबो तोरा। करू ना काम माई, जे कहे से करू ना। की करबे? करे के मन करे। ए सार, तू कथी खाली खाई लाल छै घर में आ काम करते के? सार कहीं के हम एक काम कर रहल छी कि खाइ लायल छियै? रे सार, हम अपना लागि कहै छियौ कि तोरा दीदीए के लागि कहै छौ? अच्छा, हमरा दीदी लेल कहै। हाँ त कर ना काम तू अपना दीदी लेल। बाल्टीन उठाबै आसा। माय आइ ओकरा पानी ला पठबै छी त हम घर चल तब चलि जाउ, उ काम कइए दे हमरा। नहीं मुंगरी ला के पिटू एता, जा बैठू। आ छोरी तहूँ जो। कत घरे आ? अरे कोदार लगा के चलियो, काम कर फटी जा, जो सबके हो सन की चेरियो, जो काम कर। माय हाँ। पानी कतऽ से लाबऽ पड़तै? पोखरी ने आसा। गे माय गे, हमरा पोखरी में डर लगैया। अरे आय तोर ससुर कोन रूप के हो जलम देने कही ता? धौ क्या नहीं गेलियो, हमर ससुर कोन जन्म देलके, आधा मर्द है आधा मौगी है। है एना नहीं बाजू। आके के देबो ए, ने। चुपचाप लू आ जाओ पानी लाओ। हमरा पोखरी में डर लगैया। हाँ त जाओ ना, सो जाओ ना, त बाघ होते गिर जाइत जा। गे माय गे। बाप रे बाप, केहन कपार ने सटि गेलै हमरो बेटा के। हाँ? वाह कलकतिया ले काकी, तोरा त हम मान गेलियो। कैला गए? जम्मे के एके बेर लकै। देखै छी लोटा। ए देखै छी थप्पड़ मारबा मुँह सीब देबा। एक नंबर के बिख है के। देखै छी काकी हमरा पीप गयो। तो एते रे कही ना, हम ही बिख छियो तोरा पुआइजन दऽ के मारि देबो कही ना। हां हमी पॉइजन दऽ के मारि देबो। चानिए गोल कर देबो। आ तोरा लमगे कऽ देबो हमे। ई सब कथी समझै है गा? है आब कथी समझै? कथी को ओकरा कोन 10 हाथ के छै। ना काम करते कि की करते?